लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी का दबे बेटा करबो। चोर न ओना कतऽ जाइ छी? चरबी तऽ नहि हेतौ, फेर पानि आर पड़ऽ लगतै तऽ ओना भुखले रहबी, ओना भुखले साइज दबो, कतौ ने बनो कोइ काटि के लेतै। ओना सोना जाइ छियै तऽ एकटा चर ने जेना घास बकरियो सब अनूते जेना घास तेना चरबी तऽ नहि हेतौ। चल एकटा बात हमरा नहि दिमागमे आबै छै, सेट नहि होइ छै। ई राम खेलना आबै टोल घर छै, आइ काल्हि पानि बुनीके समय थाल कीचमे ई हमर पछलगुआ एते कथी लए करै छै? नहि थाल लगै छै, फुलबारि जाइ छै तऽ फुलबारिमे सिट्टी मारैत रहै छै, आब ताकै छै तऽ ओना घुरि जाइ छै। बकरी लाबै छै तऽ बकरी लए चलि आबै छै। आइ लागै छै राम खेलना हमरा नहि देखलकै आबै, तब हमर पछलगुआ नहि आयल छै। मतलब देखतियै तऽ ओ नहि छोड़ितै हमर पछलगुआ, आ लोग जखनी आयल तखनी मुड़ी ओना घुरा लै छै। छौड़ी के देख गे, फूल चोभी छै गे, देखी तऽ एहिना बकरी चरबै छै गे। बकरी के ठोकि देने छै, मुँह लग बैठल छै, घास उखाड़ि उखाड़ि दही ने गुनगुनाइ छै। केना गुनगुनाइ कथी बकरी के मंत्र सिखबै छै गे? नहि नहि चरै छै ताहि खातिर नहि चरै छै। ओकरा मुँह लग कही ने बाबू चरि ले, दादा चरि ले ने, सुन के छौ। अखनी 12-1 बजे छौ ने, हमरा बाजार के काम छै बुझली। हम बाजार जाइ छौ आ वएह 2-3 घंटा में हम घुरि जेबो। से कने बियो के देखिए आ की कहै छै जे बकरियो चरा लिया तब जिहा तक भात खा लिह घर में। आ रौद में की रहै छी तऽ छाता लए लेबी एकटा तऽ नहि हेतौ। देखी तऽ बकरी के जब बकरियल छी तऽ ठोकना जी कथी ले छोड़ ने दे, खुलि के चरतै। अपना अपना बिया में रोड कतऽ देखै छी माल जाल कते चरै छै, दौड़ दौड़ जाइत कनि ओनो ध्यान देने रहियै, न तऽ खिचारि देतै। काल्हि जन करबै बिया उखाड़ऽ पड़तै। के की आइ भेलै रे छौड़ी, कतऽ आइ चलि गेलै रे? खोजऽ लए गेलियै नदी नाल में, कतऽ नहि छलै रे। फूल चोभी छौड़ी मोटकी छौड़ी, फूल चोभी छौड़ी दिल चुरा के किती किती खेलै रे। छौड़ी सब दिना यऽ नहि माथा आबै छलै, कतहु ने देखै छी। ओहू कता गेलियै फुलबाड़ियोमे, ओहि कता गेलियै लदियो कता, बाँस बिटियोमे ताकलियै कतहु नहि छै। छौड़ी भरि तक बुझि ने गेलै है राम खेलना हमरा बड आगू पाछू करै छै। गो बाप गो, ई तऽ ओतऽ छै नहर पर, वएह छियै। आइ दोसर ड्रेस लगेना छै। भगवान हे कनियो दया छन चक्कर चला न दह। बाप रे छौड़ी हमरा बड पसन्द छै। ओहि छौड़ीके तऽ दिन राति हर बखत देखते रहै छियै, सपनामे कोन हकीकत आँखिमे घुरैत रहैए हमरा। आ छौड़ी छै हमर दिलके बात नहि बुझै छै, हमरा कहितो डर होइए, बजबै नहि छियै डरसँ। ओकरा देख कऽ हम संतोष कए लै छियै, आगू पाछू घुरि कऽ अपन चल जाइत रहै छी, कह नहि सकै। छौड़ी विचारे नहि करै छै। रह या हिम्मत कए कऽ जाइ छियै, कोइ नहि छै, हम कहिए टा देबै। हमरा तऽ एकटा समझमे एकटा बात नहि हमरा दिमागमे घुसै छै। बकरी हम तोरे कहै छियौ, तू सुन हम कहै छियौ बात। हमरा दिमागमे ई नहि घुसै छै जे हम खेलना कथी हमर आगाँ पछाड़ी करै छै। फुलबारि जाइ छै तऽ फुलबारिमे पाछा करै छै, बाध आबै छै तऽ बाधमे पाछा करै छै, बकरीमे जाइ छै तऽ बकरीमे पाछा करै छै। आगाँ पाछा करै छै तऽ करै छै ई कथी से नहि था लगै छै। बोलबो नहि करैत रहै छै, आ जखनी उनटि कऽ ताकतै 1 2 3 टाप भए जाइ छै। लगै छै हमरा कुछो तऽ छै ओकरा मनमे, कुछो तऽ चलै छै। यऽ एना नहि करै छै तऽ। लेकिन आइ हम घरसँ निकलऽ लगलियै तऽ राम खेलना देखलकै नहि, देखतियै तऽ ओ आइयो हमर पाछा करितियै। लगै छै राम खेलना कोइ हमरा मरबा कऽ छोड़तै, मरातै ककरोसँ। आ कहियो देख जेतै ने हमर बाबू चौकसँ तऽ ओकरा राम धुलाइ करतै नीकेसँ। कहै छै केना कऽ कहबै से नहि था छै। ए कथी भेलो बौक बता जकाँ मुड़ी डोलबै छी? पागले छै, एकरा घुसकल छै। फेर चलिए एलियै कहाँ से कतऽ से गेलियै, कतऽ से देख गेलियै। कथी की भेलो रे? मुँहमे अकबा कुछो ने छ, बजै लए नहि सकै ने छै। सारा सु सु कथी करै छी? जो तऽ अथी नहि कर छै, कहि देलियै। एके समय तऽ मारबो ने चाहे कान के गुजुए कान तक निकालि दो। भागले सँ नहि लेबै पानि, बड़ फिकर छै, पानि लए कऽ लैया। दिमाग खराब चिना ना जाना है मौसी मौसी करैया के खन पानि खन की खन की के चोको पान ला के ले कथी नहीं खबर है चोको पान या पानि जो ला के पान बड़ चोको पानी खिबे वाला पानि ला पियाबे वाला भए गेलै कुछ भागली एक चमड़ा मारबो ना त ठीक कर देबो बेसी ओना ना करबी ना त जाके कहियो तब बाबू का सो बुझले हम जबा केहन खेतल छै अरे सांप काटतो रे नहीं काटते देखियो सांपो काटते करे छी केहन पागल छी रे गो को हां हां दे छै लान कनी घिच ना ए तोरे भेंट करे लिए लियो त पज्ञान कहै छी ये ई छोरा त कभी तू मार खियाबी हमरा से बुझली ना कह त तोरा हम कहियो कुछो कहलियो अखनी त हां ए तू हमर पाछा एकटा बात कह तू हमर पाछा लगवा कथि लगै छी से कह त सुन न कहै छी कथि तोरा हम कहियो कुछो कहलियो खराब बात कहलियो नहीं कहली रे कर मतलब तू खराब कह एकटा बात कह तू खराब कह आ चाहे नीक कह गाम घर के लोग देखते की सोचते नीक सोचता है ऐसे त हमरो दया लोग नहीं ने बुझै छै कोनो कतौ सुनलही कोनो बात आनो गाम में छै त कोई सुनली राम खेलना कोनो बात तोरा एकटा बात कह राम खेलना तोरा मन में छौ की से कह ए कते हिम्मत जुटेलिए त तोरा से गप करै छौ ओना करबी त हमरा सक नहीं तो गप के त ले कथ कथि छौ कथि ले कुछो न पहिले पानि पी तोरा सुरता लगल रहै छै पानि न एलिए कहलिए ताके ताके चोखो पान न एलिए खो ना चोखो पान पानि एकर मतलब की छै कथि तो लाबै छो न न ओए ना मनुष्य ने मनुष्य के हेल्प करै छै ए हेल्प करै छी देखलिए ओते से देखलिए रोड मतलब गेलिए दौड़ के चौक पर से अरे हो तो बकरी और लोग बहुते छौ ई सब चरबै छै जो करे दादी हले ना हम दोसर के नहीं देबै ता तू खो ना लाभ कर ए तोरा की कहै छियौ हां कहले नै हेतै न कहै छियै कथी लग में बैठा दे ओकरा देखै छी ने प्यारा छै लोग देखते कहते कि ई छोरा छोरी कथी के गप सप करै छै कोन तू कथी कहै छी र न कहै छी भले पहिले ई खो ले ना हम खिया दै छियै ना हम अपने खा लिया चोखो पान त हमर बहुत प्यारा छै ले न पानि ले न पी न कहै छी नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।